कहलहुँ जे आइ एकटा जानकारी लऽ कऽ एलहुँ हन, किया तऽ जे व्रत केनहारि सब छी हुनका लेल छै। पहिने तऽ ई सुनि लिअ जे 15 दिसम्बर 2025 ई जे सोमवार अबैया, सोमवारके दिन 15 दिसम्बरके दिन अपना बहुत बढ़िआँ ई पुत्रवतीके लेल ई एकादशी होइ छै। पूसके एकादशी जरूर करबाके चाही पुत्र मानवालीके। आओर ई एकादशी जे छै से सोम दिन अछि, 15 दिसम्बर 2025 ई सोम दिन ई एकादशी अछि, पूसके एकादशी। पुत्रवती वाली ई एकादशी करबे करै छथिन तऽ सबगोटे जरूर करब। लेकिन आब जे एखन 4 दिन अछि ने, नीकसँ खा पी कऽ मजबूत भऽ जाउ, एहि दुआरे जे भगवानजी परीक्षा लऽ रहलथि हन। आओर ई जे गोटे रविके रवि करै छी, एक संझा करै छी, हुनका रविके एक संझा हेतनि पूसके। आओर ई सोमके एकादशी हेतनि, ई 14 दिसम्बर 2025 के कहि रहल छी जे रविके एक संझा पूसवला, सोमके एकादशी आओर मंगलके मंगल, मंगलके मंगल व्रत हैत। आओर जे गोटे त्रयोदशी करै छी हुनको बुध दिन त्रयोदशी भऽ जायत। तऽ कए दिन भेल व्रत? रवि 1, सोम 2, मंगल 3, बुध 4। ई 4 दिन जे छै से बहुत जे व्रत ठनने हेथिन हुनका लेल ई सब कनि भारी पड़ि जेतनि, किया तऽ रविके एक संझा भऽ गेल 14 तारीख, 14 दिसम्बर, सोमके जे छै से एकादशी भऽ गेल। ई पुत्र मानवाली पूसके एकादशी लोक करबे टा करैत अछि, तऽ पूसके जे छै से एकादशी भऽ गेल सोम दिन, मंगलके मंगल भऽ गेल, बुधके त्रयोदशी भऽ गेल। तैँ कहलहुँ जे ई 4 दिन जे छै से कनि बढ़िआँसँ खा पी कऽ मजबूत भऽ जायब, किया तऽ जे चारू करै छथिन हुनका लेल दिक्कत छै। आओर एना तऽ त्रयोदशी बहुत कम लोक करैत हेथिन, आओर एकादशी, मंगल आओर एक संझा, ई 3टा तऽ बहुत लोकके पकड़ाए जेतनि, किया तऽ एहिमे से एकटा हमहूँ आबि गेल छी चपेटमे। भगवानजी परीक्षा लऽ रहल छथिन, किया तऽ एकादशी सोमवारके अछि आओर रविके एक संझा रहत आओर मंगलके तऽ मंगल रहबे करत। बहुत गोटे मंगलके साँझमे पारण कऽ लै छथिन तऽ सेहो रहै छै, लेकिन बहुत गोटे मंगलके साँझमे पारण नहि करै छथिन, तऽ हुनका लेल जे छै से फेर बुधवार यानी कि 3 दिन जे छै से ई सहैवला व्रत पड़ि रहल हन। तऽ सबगोटे कनि ध्यान राखब आओर बढ़िआँसँ फलाहार वगैरहके किछु इन्तजाम जरूर कऽ लेब। आओर व्रत जे छै जे ठानने छी ओ तऽ करैए पड़ै छै, एहि दुआरे जे ठानल व्रत रहै छै ओ जे छै से कोनो दिन पड़थिन करैए पड़ै छै। लाइनमे जे भी आबि जाइ छथिन, कए बेर ई भऽ जाइ छै जे एकादशी वाली जे रहै छथिन हुनका एकादशीके प्राते त्रयोदशियो पड़ि जाइ छै, तऽ ई सब चीज तऽ चलिते रहै छै जे व्रत करै छथिन हुनका लेल। ठीक छै, फेर भेटै छी दोसर वीडियोमे। इएह जानकारी दै लए एलहुँ जे एहि बेरका जे एकादशी अछि ओ सोमवार ई 2025 15 तारीखके अछि। ठीक छै, जय मिथिला, जय मैथिली, बाय बाय। फेर भेटै छी दोसर वीडियोमे।